पुस 9 गते भिनसरे जनकपुर धाम स्थित मिथिला डिपार्टमेंट स्टोर में भीषण अगिलगी भेल। विद्युत शॉर्ट सर्किट के कारण भेल अगिलगी से करीब 2 करोड़ 50 लाख रुपया के सामान जरि कऽ नष्ट भेल। आगि अतेक भयानक छल जे एहि पर काबू पाबऽ दमकल, सशस्त्र प्रहरी, नेपाल प्रहरी, सैनिक आ स्थानीयवासी के करीब 3 घंटा लागल। घटनास्थल कोनो दुर्गम आ विकट ठाम नहि, बल्कि जनकपुर धामक बीचो बीच में छल। ई आगि बुझाबऽ विभिन्न ठाम से दमकल आयल, मुदा लगे में रहल जनकपुर धाम उप महानगरपालिका के दूटा में से कोनो दमकल आगि बुझाबऽ नहि पहुंचल। घटनास्थल समीपे रहल उप महानगरपालिका के दमकल समये में नहीं पहुंचला से आगि भयानक रूप लेने आ करोड़ों के क्षति भेल। स्टोर मालिक आ प्रत्यक्षदर्शी के उपराग छल। जानकारी देलकै नगरपालिकामे जाइके लेल, नगरपालिकामे गेलियै, लेकिन शायद नगरपालिकामे मतलब भेलै जानकारी कि यहाँके गाड़ी बिगड़ल छै से कहके। अब आर्थिक रूपसँ जे क्षति हइ से तऽ क्षिते हइ कि कतेक क्षति भेलै, लेकिन हमरा बुझाइए अन्दाज हमसब करै छी लगभग 2 से 2.5 करोड़ रुपैआके हमरा बुझाइए तऽ 2.5 करोड़ रुपैआ घर मतलब सब क्षति भेल होतै। तुरंत के तुरंत गेली नगरपालिका में आदमी तो ओतऽ का दमकल बिगड़ल छलैया, नहीं तो ई घटना ओते नहीं बढ़ते आगा। बस एतबा कहब। और कथी। दोकान खुजला के बाद में लाइन ताइन देला के बाद में जे भेलैया ने, शॉर्ट सर्किट से आगि लगली कि शॉर्ट सर्किट से सर सड़ेली। एकर बाद हम मेन स्विच कटली आ दौड़ल नगरपालिका गेलियै, तब पकड़ि लेने छलियै किछु किछु, तऽ नगरपालिका के दमकल बिगड़ल छलै। आ एकर बाद ओ सौंसे फोन भेलै, अयलै, तब आधा घंटा के टाइम पास हो गेलै। आधा घंटा में बहुत किछु भऽ गेलै, देखबे करी। ओ सब कहै छै दुनू दमकल बिगड़लासँ बाहर के दमकल के प्रतीक्षा करऽ पड़ल आ आगि अनियंत्रित भेल, जेकर फलस्वरूप करोड़ों के क्षति भेल। जी जनकपुर धाम उप महानगरपालिका अगिलगी जेहन विपद व्यवस्थापन में कतेक आ केहन काज केने छै से एकटा उदाहरण घटना मात्र छै। जनकपुर धाम में 2 दमकलक अवस्था। जनकपुर धाम प्रदेश 2 के मुख्य धार्मिक आ पर्यटकीय क्षेत्र मात्र नहि, प्रदेशक अस्थायी राजधानी समेत छै, जेकरा आगि जेहन विपत्ति से बचाव 2 दमकल के व्यवस्था उप महानगरपालिका से कयल गेल छै। ई 2 दमकल में एकटा 30 वर्ष पुरान जीर्ण आ दोसर 7 वर्ष पहिने खरीद कयल दमकल छै, मुदा दुनू बिगड़ल। दमकलक अवस्था के विषय में बारुण यंत्र शाखा इंचार्ज नर बहादुर मगर की कहै छै त 2 गते हो खराब भएको, यो के अरे 9 महिना 2 गते यो बिहा पञ्चमीको सरसफाइमा लाग्दाखेरि, सरसफाइ जान जाँदाखेरि चलाउँदा चलाउँदा काम गर्दा गर्दै यसको एक्कासी पम्पबाट आवाज आयो। पम्पबाट आवाज आएपछि यसो विचार गर्दाखेरि बेरिङ सेरिङ गयो कि भनेर अनि त्यहाँबाट 2 गते यहाँ गाडी साँझमा ल्याएर लगायो ग्यारेजमा। अनि 3 गते गाडीलाई खोल्यो, खोलेर हेर्दाखेरि अनि त्यहाँबाट यसको जम्मै त्यो पछाडिको पम्पको बेरिङ, ऊ त्यो के अरे वायल सिलहरू, के अरे सापट, यिनीहरू, पानी तान्ने चर्खी जुन हुन्छ त्यसको बडीहरू त्यो ढक भएर खाइसकेको छ। यो हुन्छ जम्मै पित्तलको, अनि पित्तलको हुनाले छिटै यो खाइदिन्छ कि अलिक ऊ त्यसो ढक हुने भएर त्यो पनि हतार हतार खोलाएको, त्यो पनि त्यस्तो अवस्थामा छ, अलिक चल्ने अवस्थामा छैन। पुरान दमकल पर आस। अगिलगी घटना बाद उप महानगरपालिका के तीव्र आलोचना भेल। एकर बाद पुरनका दमकल के ठोकि ठाकि कऽ मरम्मत कयल गेल। मरम्मत तऽ भेल, मुदा 30 वर्ष पुरान आ हुकुर हुकुर कऽ रहल ई दमकल से निचेन हेबाक अवस्था नहि छै, कियाकि बहुत दूर जाहि नहि सकत। चालु हालतमा राखेको छ अलिकता टेम्पोररी, खासै त्यस्तो लङ टुरहरूमा त जाने अवस्था छैन। त्यसको बडी सडी सबै गएको छ, त्यो पनि स्ट्रिङ हार्ड छ, त्यसलाई लामो टर्न भेटाउँछ। अलिक गल्ली सल्लीमा जानलाई धेरै गाह्रो पर्छ, काट्नमा धेरै गाह्रो पर्छ। त्यसको जुन छ त्यो पनि एक दुईवटा अलि सामानहरू भेट्दैन। त्यो पानी तान्ने गियर पिट्यो पुली जुन भन्छ त्यो पानी तान्ने त्यही हो मेन गियर, त्यसको पनि त्यो पनि लिकेज छ। त्यो हावा उ त्यो के अरे लिकेज गरिराखेर रहन्छ, त्यो पनि तत्काल आवश्यक परेको ठाउँमा त्यही यता अब आफ्नो छेउछेउमा नगरभरिमा के तत्काल काम चलाउनको लागि मर्मत गरेर अहिले राखेको छ हतार हतार। पुरान काम चलाउ ठीक भेल, मुदा 7 वर्ष पहिने खरीद कयल गेल दमकल पूर्ण रूप से ठीक होब 1.5 महीना और लगबाक बारुण यंत्र शाखा इंचार्ज के कथन छै। यो नयाँ अब 70 71 आएको, 71 सुरुमा लास्ट 70 आउनु उ त्यो होला, त्यस्तै हो। अहिले यो नयाँ दमकल भनेर जुन छ, तर पछाडिको यसको नयाँ दमकलको पुरा पम्प चाहिँ यो खराब भइगएछ कि यसको उ त्योहरू ब्यारिङहरू टुटेर उ त्योहरू गएर जम्मै अब चल्दा चल्दै काम गर्दा गर्दै त्यस्तो अवस्थामा आएको हो। त्यसैले मर्मतको लागि निवेदन दिन्छु, मर्मत पनि गराउनलाई तयार छ, तर सामान यो सामानहरू यहाँ भेट्दैन। यहाँबाट नभेटेपछि बाहिरबाट मगाउनु पर्छ। बाहिरबाट अब भारतबाट मगाउनुपर्छ या दिल्ली या अहमदाबाद यिनीहरूबाट मगाउनु पर्छ। मगाउनु पर्दाखेरि त छिटो उति यहाँ हुँदैन, छिटो नभएपछि त टाइम लाग्छ। अब सप्लायरलाई हामी सप्लायरसँग हामीले गफ गरेको छ, उसले पनि भनेको छ कम्तीमा पनि तपाईँलाई 1.5 महिनाभन्दा कम लाग्दैन। एम्हर जनकपुर धाम उपमहानगरपालिका के उप प्रमुख रीता कुमारी मिश्र नया दमकल खरीदक लेल 1 करोड़ 30 लाख के बजट छुटिया चुकल जानकारी दऽ रहल छथि। पहिलका वालाके हमसब ठीक केलियै। अहाँके जे पुरान जे दमकल छलै, पुरना वाला दमकल, 20 बरस पहिलेवला दमकलके एखन लगभग ठीक भेलैए। बहुत दूर तऽ नहि जा सकैए, लेकिन जनकपुर उप महानगरपालिका भीतर आब जा सकैए, एहन अवस्थामे एलैए। आ दोसर भी हमसब प्रयास कऽ रहल छी ठीक होबऽला। आ तेसर हमसब नया कीनऽ जा रहल छी, ओकर प्रक्रिया आगू बढ़ि गेल छै, 1 महीनासँ प्रक्रियामे लागल छै। कनि ओकरा ई वी डी एम लागैमे कनि टाइम लगै छै, ओहि चलते हमसब 1 करोड़ 30 लाख रुपैआ नगरसभासँ बजट छुटिएने छी, ओकर प्रक्रिया आगू छै। हमरा ये बहुत जल्दी हमरा सबके ई खरीद भऽ जेतै। आगिलग्गी जेहन विपद व्यवस्थापन के लेल दमकल तैयारी अवस्था में रहबाक चाही, मुदा उपमहानगरपालिका से कयल गेल लापरवाही के कारण करोड़ों रुपया के क्षति भेल आरोप सहित स्थानीयवासी से उलहन सुनला बाद नया दमकल खरीदक लेल तदारुकता देखाओल जा रहल छै। आशा कयल जाय जनप्रतिनिधि सब अपना चढ़ल लेल गाड़ी खरीद करैत आयल जकाँ जनकपुर धामवासी के जनधन के सुरक्षा हेतु सेहो दमकल तत्काल खरीद कऽ लेत। अपन टेलीविजनक लेल कैमरा में सुमित साहक संग राजेश झा के रिपोर्ट।